चलू चलू बड गर्मी लगै छै। चलू ने, देखियौ ने, चाइनीज पलंग लोलियै हन, नीचा देखै छियै? हाँ। हाँ, चाइनीज पलंग छियै ई, इंग्लैंड से लोलियै। एगो ई बौआ, एगो जापान के छै, एगो अमेरिका के छै आ एगो इंग्लैंड के छै। सुतू ने अहाँ, कोनो बात नहि छै। हाँ हाँ, सुतू सुतू सुतू। यौ, देखे में तऽ बड नीक लागैया यौ। हाँ, चाइनीज छै ने। एहन अहाँके बाबुए देने रहै ने, ये तऽ हम अपने आनलहुँ ओतऽ से, घर पर से। हाँ, जल्दी हो, सुतू ने, सुतू ने। हाँ। पर तऽ गर्मियो ने आब लगतै। हाँ, ये अपना दुनू गोरे आराम से रहो की। सुतू ने, सुतू ने। यौ। आँय? पहिले अहाँ एहि पर जाउ ने यौ। पहिले हम जाउ? हाँ। पहिले अहाँ सुतबै तब ने हम सुतबै। ये पहिले हम कोना सुतम यौ? लिअ यौ, अहाँ पहिले सुतबै तकर बाद हम सुतबै। अहाँके तऽ इएह जे छै से जिद्दी रहैया। तऽ देख तऽ हमर जिद्दी रहै छै, पहिले औरते ने सुतै छै यै, आ मरद तऽ एकदम जब हरल थाकल आबै छै तब जाके कनी काल बैठबै हम ओरिया कऽ एना करि कऽ। आइयो ने, आइयो ने, आइयो। ई बजर खसुआ तऽ खाली हर जगह आगुए हमरा भराबैत रहै छै रे बजर खसुआ। हाँ, सुतू ने, सुतू ने, हम छी ने अहाँके होके वाला ये। यौ। हाँ। कोने सुतियै यौ? अमहर मूड़ी दियौ, अमहर टांग दियौ। एने टांग दो? हाँ, अमहर टांग दियौ ने, एना नहीं सुतू। हाँ। हाँ। हाँ, एना नहीं सुतू। ई बजर खसुआ केहन आनलक, हमरा डर आ देखियौ ने, पंखा केहन लेलियै, देखै छियै पंखा? नेपाल से पंखा लेलियै। हाँ। यौ। हाँ। यौ, ई तऽ लचकल जाइए यौ। कोनो बात नहि छै, चाइनीज वाला छै ने, ओ नहि लचकौआ होइ छै। बजर खसुआ हाय यार, ठंडा लगैया, नहि हो कुया। आय, ठंडा लगैया? हाँ। कोनो बात नहीं, हम उचित रहम। यौ, अहाँ ओने के मुड़ी लिअ, एने के पाँव। लेबै लिअ, अहाँ गाँवमे उल्टे सुतै छै। यौ, धसल जाइ छै नीचा। अहाँ गाँवमे उल्टे सुतै छै ये? हमरा अच्छा। गाँव में हाँ। हमर जीजाजी के, हमरा दीदी के शादी भेलै ने, हाँ। तऽ जीजाजी के देखलियै मुड़ी ओन्ने के लैके हाँ। आ दीदी के एन्ने के, तऽ हमहूँ एन्ने के मुँह लेलियै ने, अहाँ ओन्ने के मुँह लिअ ने। ये ये सुतू ने ये। आ काटी और गई चाइनीज वाला पलंगे तेहने होइ छै, नीचा गिरा दै छै। सुतू ने ये, सुतू ने। अहाँ थकि गेल छी, दाबि दऊ। यौ, हम कथी के थकै छी? अहाँ सुतू ने जल्दी यौ। हम सुतहुँ, सुतबो करिए कि नहियो सुतिए? गे माय, गे माय, आह, केहन के हमरा देखियौ खून निकलि गेल। ई कोन चैनी बजर खसुआ लऽ अयलै? कमर छै ये, खून ये निकलि गेल। सौंसे एकरे काटि की तऽ कहाँ सुतू छै ने, ये, कोनो बात गलै नहि। छै यौ। मच्छर काटने हैत, मच्छर काटने हैत। एँ, मच्छर काटै छै? हँ, एहिमे काटी नहि ने छै, मच्छर काटि लेने हैत। ई बजर खसुआ, आब अगर हमरा जे छै से कुछो कटतै आ गरतै तऽ हम तोरा बताबै छियौ। अच्छा, आब नहि गरत। ई बजर खसुआ एनी के मुँह ललकै। हाय, ओने घुरि कऽ सुतू। अच्छा, ठीक। हम गे माय, गे माय, ई बजर खसुआ ललकै। हां, चल छै, चल छै, पहिले बता। हां, चल छै रे, चल छै बजर खसुआ। हां, माय गे दाय, ई केहन जैसे से लऽ अयलै, देख ने, ई की करियै? चाइनीज दै छियै। छै, इंग्लैंड से लौने रहियै हम। अहाँके बाबू नहि ने देलकै पलंग, तऽ की करबै हम? आँय? रे मुढौसा, आब हमर माय की कहती, के काटि देलको, तऽ हम की कहबै? देखो। देखो ने कते काटि गेलै। मच्छर काटि लेलक ये। अयो, मच्छर नहि कटलकै यौ। बड़का वाला मच्छर आयल है, बड़का। मच्छर काटै छै मच्छर। हे, देखो, देख। मच्छर काटै छै रे, बहुते हमरा खून बहैया रे। हे भैया, एहन कनिया नहि करी तऽ सब दिना मारि खेबा तू, बुझला? हे देखो ने केना छै, जेना ई राक्षसे बनि के आबि गेल। हे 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 कर। हम राक्षस छियै? आँ? एना तोरे कहू। माँ छौ राक्षस, तोहर बहिन छौ राक्षस, तोहर सब खानदान छौ राक्षस। हमरा गाइरो देलकै। हँ, हे? मुँह झरकातै ने। हमरा गारि दै छियै ये? एको रत्ती बजर खसुआ के शरमे नहि होइ छै। ई कोन जे छै से आँखि नहि देखलही रहे? इंग्लैंड वाला, जापान वाला एहने ने होइ छै, चाइनीज। हैं? हैं? देखी तऽ, खूनम खून खून बंदे नहि होइया रे बजर खसुआ। नहि बंद होइया? नहि। चलू, डॉक्टर लग चलू। चल रे बजर खसुआ। नमस्कार दर्शकबिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिलाके वीडियो अपने सबके नीक लागैए तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, घंटीके निशानके सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू। और जाइत जाइतमे अपने सबके होलीके शुभकामना सेहो। धन्यवाद।